अहाँक स्वागत एक बेर आर अही कार्यक्रम आशाक इजोतमे कऽ रहल छी। आशा अछि अहाँ सब खूब नीके सुखे होयब, मुदा आजुक जे अध्यायक लग हमरा लोकनि उपस्थित भेलहुँ हँ ओ अध्याय थिक 13। तहन एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक कार्यक्रमक आरम्भ करब। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी पिता, किएक तऽ प्रभु अहाँ हमर उद्धारकर्ता, हमरासँ प्यार करैवला परमेश्वर थिकहुँ। हमर सब श्रोता भाइ बहिनीक प्रभु जी अहाँ विशेष रूपे आशीषित करियौन, जाहिसँ प्रभु हुनका सभक मोनमे जतेक तरहक विषाद छनि ओहि सबटा विषादक प्रभु अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आब जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ मरकसुअक रचल सुसमाचार तकर 13 अध्याय। एक बेर आरो सुनियौ, मरकुसक रचल सुसमाचार तकर 13 अध्याय। आ फेर एहि अध्यायमे कोनो तरहक चमत्कारक विषयमे तऽ बखान नहि कयल गेल अछि, मुदा अध्याय 13मे श्रीमान मरकुस क्रियाशील आ गतिमान सुसमाचारक व्यवस्थित ढंगसँ प्रस्तुत कयने छथि वा कहियौ कि कयने रहथि। मुदा मरकुसक मनमे एहि बातक रहनि कि हम कोना कऽ अपन भाय बहिनीके पिता परमेश्वरक विषयमे खूब नीकसँ बता दियनि। सुसमाचारक भविष्यवाणीके मतलब एहिठाम इएह भेल कि कोना कऽ एहि संसारमे जतऽ मनुख रहै छथि प्रभु यीशु मसीहक सुसमाचार पसरैक, एहि बातक प्रति श्रीमान मरकुस विशेष रूपेँ चिन्तित रहथि। किएक तऽ हुनका एहि बातक जानकारी भऽ गेल रहनि कि कोनो मनुख एहि संसारमे बिना प्रभु यीशु मसीहके पिताक लग नहि जा सकैत छथि। तेँ ओ बड्ड सरल वा स्पष्ट भाषामे हमरा सबके बता रहल छथि कि अहाँ सब प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करू, तहने अहाँ प्रभुके लग जा सकलहुँ हँ। सिनै पर्वतक जे घटना थिक से घटनाक विषयमे तहाँ सुनने छी वा सुनि रहल छी कनेकहुँ, तहन एहि अध्यायक जे किछु मुख्य बात अछि तकरा हमरा लोकनि देखब। ओ तब थिक तकरा हम कनि नीकसँ अहाँके बता दैत छी, एहि बातक अहाँ ध्यान दियौक। प्रभु यीशु मसीहक शिष्य हुनका माध्यमसँ जे ओ बतौलखिन अर्थात सिनै पर्वत पर, तकरा कनिक ध्यान दियौक। हम एक एक कऽ कऽ बता रहल छी। युगक अंतक चिन्ह, दुख उठौनाइ आर तकर लोकक तरफसँ तकलीफ देनाइ, महान दुखक विषयमे भविष्यवाणी, प्रभु यीशु मसीहक पुनरागमन के विषयमे भविष्यवाणी, आ छठम बात अछि अंजीरक वृक्षक दृष्टांत, आ सातम बात अछि परमेश्वरक सामान्य लोकक हेतु योजना, आखिर बात अछि कि प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करनाइ। यैह भेल आजुक अध्यायक मुख्य बात जकरा हम अहाँके बता देलहुँ। मुदा एहि सब बातक ऊपर हमरा लोकनि चर्चा करब तहन हम एहि अध्यायक पहिल पदक देखब। जहन प्रभु मंदिरसँ निकलि रहल छलाह तहन हुनका चेलामे सँ केओ हुनकासँ कहलनि, हे गुरु, देखियौ कतेक नीक भवन और बड़का बड़का पाथर अछि। एहि बातक अहाँ एक पदमे देख सकलहुँ हँ। हुनक चेला हुनकासँ कहैत छथि, अर्थात यरूशलेमक भव्यताक विषयमे ओ कहैत छथिन कि देखियौ यरूशलेम कतेक भव्य भऽ गेल छैक। प्रभुक शिष्य एहि तरहक बात किएक कहलनि? कि ओ जानि बुझि कऽ कहलखिन वा प्रभु यीशु मसीहके प्रभावित करबाक लेल एहि बातक अपना मुखसँ निकाललखिन? हमर भाय बहिन, हमर मित्रवर, देखियौ हमरा लोकनि कोनो तरहे प्रभुके प्रभावित नहि कऽ सकैत छी। जँ हमरा लोकनि प्रभुसँ प्रेम नहि राखैत छी हमर भाय बहिन, तऽ कोनो तरीकासँ हमरा लोकनि प्रभुके प्रभावित नहि कऽ सकैत छी। मुदा भेदक बात की अछि तकरा हमरा लोकनि एहिठाम देखब। यीशु हुनकासँ कहलनि कि अहाँ बड्ड पैघ पैघ भवनक जे देख रहल छी, एहिठाम पाथर पर पाथरो नहि बाँचल रहतीक। देखियौ प्रभु यीशु मसीह कतेक सोझ रीतिसँ हुनक बातक जवाब दऽ देलखिन, जकरा नहि हटायल जेतैक। आखिरी बात इएह रहैक। प्रभु यीशु मसीह अपन सब लोकके बता देलखिन वा एना कहियो हमरा वा अहाँके बता रहल छथि कि एहि संसारमे जतेक भव्यताके अहाँ देख रहल छी, ओहि सभटा भव्यता आ झकझकौआ जे हमरा लोकनि देखै छी, ओ झकझकौआ नहि रहत। किएक तऽ पिता परमेश्वर जानै छथि कि झकझकौआके उमेर बेसी दिनक नहि अछि। हमरा लोकनि अखन संसारक झकझकौआके देखैत छी, मुदा हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहब ई झकझकौआ एहि संसारमे बेसी दिन नहि रहतीक। प्रभु यीशु मसीह एहिठाम एकटा भव्य वा आत्मिक संदेशक दऽ रहल छथि। ओ अछि कि अपना जिनगीक प्रति संवेदनशीलताक भावना। जँ अहाँक मोनमे संवेदनशीलताक भावना नहि अछि, जँ अहाँ प्रभुके अपन संवेदनशीलतासँ नहि देखैत छी, तऽ हम इएह कहब कि प्रभु यीशु मसीहक लग अयलासँ अहाँके कोनो फायदा नहि हैत। किएक तऽ जँ अहाँक संवेदना कनिक कालक लेल प्रभु यीशु मसीहक लग अछि आ कनिक कालक लेल एम्हर ओम्हर जाइत अछि, तऽ एहि संवेदनासँ अहाँके कोनो फायदा नहि हैत। श्रीमान मरकुस एहिठाम बड स्पष्ट जकाँ एहि सभटा बातक बता रहल छनि। ई घटना भविष्यक प्रति चेतावनी आ सृजन दोनो बातक बताबैत अछि। हमर भाय बहिन, हम अहूँसँ कहै छी कि अहाँ जरूर अपन भविष्यक प्रति चिंतन राखू। जँ अहाँ अपन भविष्यक प्रति चिंतन नहि राखैत छी, तेकर मतलब इएह भेल कि अहाँ नीक मनुख नहि छी, अर्थात दोसर हिसाबे जँ कहब तऽ अहाँ बड्ड आलसी मनुख छी। एना बुझियौ कि जे केओ अपन भविष्यक प्रति चिंतनशील नहि रहैत छथि, एकर मतलब इएह भेलनि कि हुनका जिनगीमे कोनो तरहक योजना नहि छनि। तहन एकटा दूटा पदक हमरा लोकनि आर देखब। जहन प्रभु यीशु मसीह जैतून पहाड़क ऊपर मंदिरक सन्मुख बैसल, तहन पतरस, याकूब और यूहन्ना आ अंद्रियास अलग अलग जाकऽ यीशुसँ पुछलनि जे हमरा बताउ, ई सब बात कहिया धरि होयतैक? जहन ई सब पूरा होयबाक काल आबि जयतैक तऽ की चिन्ह होइत? एहिठाम हुनक शिष्य सब एहि बातसँ चिन्तित छथि कि संसारक अंत कोना हेतैक वा न्यायक दिन कोना कऽ प्रभु एहि संसारमे फेर दोसर बेर औथिन। ई बातक चिन्ता हुनक शिष्य सभक भऽ गेल रहनि। मरकुस किछु ने किछु अपन सुसमाचारमे राखैत छथि। जेना हम आरम्भेमे कहने छलहुँ हेँ कि मरकुस एहि बातसँ बड्ड चिन्तित छलाह कि हुनक लोग किएक नहि प्रभुक लग आबि रहल छथि। जेना हम आरम्भेमे एहि पोथी कहने छलहुँ हेँ कि श्रीमान मरकुस अपन लोकक प्रति बड्ड चिन्तित रहैत छलाह। हमर भाय बहिन, की अहाँ अपन पड़ोसीके लेल चिन्तित रहैत छी? की अहाँ अपन देशक लेल प्रार्थना करैत छी? की अहाँ अपन राजाक लेल प्रभुसँ कहैत छी, हे प्रभु, हमर राजाके बढ़िआँ बना दियौक? मुदा अनेरे जँ अहाँ खाली आलोचनाक पात्र बनल रहैत छी तऽ हम कहब एहिसँ कोनो फायदा नहि हैत। प्रभुक दास डॉक्टर लूक एहि बातक उत्तर बड़ नीकसँ दैत छथि। प्रभु यीशु मसीहक दोसर आगमनक की चिन्ह होइत आ संसारक अंतक की चिन्ह होइत, मत्तीक रचल सुसमाचारक अध्ययन करैत कालमे हमरा लोकनि एहि बातक देख चुकल छी। मुदा अहाँके स्मरण दियेबाक लेल वा एना कहियो अहाँके याद परेबाक लेल हम एकटा बात बाजै छी। अहाँ मत्तीक रचल सुसमाचार तकर 24 अध्यायसँ लऽ कऽ 26 अध्यायके अध्ययन करब तऽ एहि सभटा बातक बड नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। मुदा श्रीमान मरकुस एहि बातक बड़ स्पष्ट भाषामे कहैत छथि कि संसारक अंत तऽ निश्चित हेतै, मुदा प्रभुक आगमन सेहो निश्चित भऽ रहल अछि। हेतै ओ से नहि कहै छथिन, मुदा ओ कहै छथिन कि प्रभुक आगमन एहि संसारमे भऽ रहल अछि। अर्थात मरकुस बड़ सोझ भाषामे प्रभु यीशु मसीहक दोसर आगमनक झलकाबैत छथि। ओ कहैत छथिन कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अबैया छथि। ओ एहि बातक केना बाजि रहल छथि जे प्रभु अपन लोकक कहियो नहि एना कहियो के छोड़थिन। देखियौ हमर भाय बहिन, प्रभु कहै छथिन कि हम अहाँके कहियो नहि छोड़ब। मुदा आब एहि बातक ऊपर अहाँ कतेक विश्वास राखैत छी, ई तऽ अहाँके ऊपर अछि। प्रभु यीशु कहलनि, सावधान रहब, जाहि कारणे केओ अहाँके नहि भरमा सकैत। बहुत केओ हमर नामसँ आबि कऽ कहत जे हम वएह थिकहुँ हेँ, आ बहुत लोकक भरमा देथिन। एहि बातक मरकुस अपन एहि अध्यायमे 5 आ 6 पदमे बाजि रहल छथि। हमर भाय बहिन, हमर मित्र भर देखियौ कतेक सोझ भाषामे श्रीमान मरकुस एहि बातक बता रहल छथि। ओ कहै छथिन कि अहाँके मोनक भऽ सकैए केओ भरमा देत, एहन एहन कथा आबि कऽ बता देत कि प्रभु यीशु मसीह जे अहाँ प्रेम करनाइ आरम्भ कयने छी तकरा अहाँ बिसरा देबिक वा एना कहियौ कि छोड़ि देबिक। आर जहन अहाँ लड़ाइ आर लड़ाइक विषयमे सुनब तऽ नहि घबरायब, किएक तऽ एहि बातक भेनाइ बड्ड आवश्यक थिक, मुदा ओहि कालमे अन्त नहि होइतैक। देखियौ, प्रभु यीशु मसीह अहाँके आश्वासन दऽ रहल छथिन। जाति पर जाति आ राजाक ऊपर राज चढ़ाई करतेक आर सब ठाम भूडोल हेतेक आ अकाल सेहो पड़ि जेतेक, तऽ ई दुःखक मात्र आरम्भ होइत। हमर भाय बहिन, देखियौ युगक अन्तक विषयमे जेना श्रीमान मत्ती बतौने छलाह, मुदा ओही तरहे मरकुस सेहो बता रहल छथि, मुदा हिनक बताबैक ढंग कनेक हुनकासँ भिन्न छनि, अर्थात ई बड्ड सरल आ सोझ भाषामे बता रहल छथि। अन्तिम कालमे बहुत केओ मसीह विरोधी उत्पन्न भऽ जेताह, वा एना कहियौ बहुत केओ मसीहके मानैवला नहि रहताह। मुदा जे केओ मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि, भऽ सकैए ओ मनुख भ्रममे पड़ि कऽ मसीहसँ अलग भऽ जेताह। तैँ हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह बेर बेर एहि तरहक इंतजाम कऽ कऽ हमरा सबके सावधान करैत छथिन कि अहाँ सब एम्हर ओम्हर नहि देखब वा एम्हर ओम्हर नहि जायब। देखियौ हमर भाय बहिन, कतेक नीक बात प्रभु अहाँके बता रहल छथि। ओहि कालक तकलीफक विषयमे ओ बतौलखिन वा मुश्किल भऽ जायत, मुदा सेहो एहिठाम बतायल गेल छैक। मुदा अपन विषयमे सावधान रहू, किएक तऽ लोक सब अहाँक महासभामे अहाँक सौंप देत और अहाँ पंचायतमे पीटल जायब। हमरा कारणे प्रशासकक सन्मुख आ राजा लोकक सन्मुख अहाँ ठाढ़ कयल जायब, जाहिसँ अहाँक हुनका लेल गवाही ठहरब। मुदा ई बड्ड जरूरी थिक जे प्रथम सुसमाचारक सब जातिक मध्य कयल जाइक। एहि बातक प्रति श्रीमान मरकुस बड्ड चिन्तित छथि जे सबसँ बेसी पैघ काज अछि कि प्रभु यीशु मसीहक सुसमाचार सब ठाम सब मनुख लग पहुँचे आ सब केओ हुनका विषयमे सुनैक। एहि बातक चिन्ता श्रीमान मरकुसके विशेष रूपेँ भऽ रहल छनि। मात्र कलीसियाके बाजि रहल छथि से बात नहि। केओ केओ बुझै छथिन कि कलीसियाके श्रीमान मरकुस बता रहल छथि, से बात नहि। हमर भाय बहिन, ई बात सब मनुखक लेल अछि, खाली कलीसियेटाक लेल नहि अछि। सब जाति और सब देशक हेतु प्रभु यीशु मसीह चिन्तित छथि। तैँ प्रभु यीशु मसीह अहूँक लेल चिन्ता कऽ रहल छथिन। यैह बात मनसा रखबाक अछि, वा एना कहियौ कि मनसा, वाचा आ कर्मणा तीनो रूपेँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे स्वीकार करू। एहि बातक लेल श्रीमान मरकुस बड्ड चिन्तित छथि कि अहाँ किएक नहि हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ रहल छी। परमेश्वरक महिमा आ हुनक कृपाक ऊपर केओ जँ आधारित एहि संसारमे नहि छथि तऽ हम कहब कि ओ मनुख नीक नहि छथि, वा दोसर कारण इहो भऽ सकैछ कि केओ हुनका प्रभुक विषयमे नहि बतौने छथिन। तहन आजुक दिन अहाँक लेल एकटा महान दिन भऽ सकैछ। जँ अहाँ आजुक दिन पहिल बेर सुसमाचार सुनि रहल छी तऽ हम कहब अहाँक जिनगीक लेल एकटा नव ज्योति अहाँक भेटा रहल अछि। तहन एहि इजोतके, एहि ज्योतिके अहाँ पकड़ि कऽ राखू आ एम्हर ओम्हर नहि जाय दियौ। मुदा हमर आ हमरा कारणे अहाँ सब कोनो ने कोनो एहि बातक बुझि सकलहुँ हँ। तहन एकटा पद आरो पढ़ि रहल छी, एहि पदक अहाँ कनिक ध्यान दियौक। मुदा हमर नामक कारणे सब केओ अहाँ सँ बैर रखताह, मुदा जे केओ अन्त धरि धीरज रखताह हुनके उद्धार भेटतनि। बहुत स्पष्ट जकाँ श्रीमान मरकुस एहि बातक बता रहल छथिन कि जे केओ अन्त धरि एना कहियो धीरज राखथिन हुनके उद्धार हेतैक आ दोसरा के नहि हेतैक। एहि पदमे प्रभु सबके सावधान कऽ रहल छथि, विशेष रूपेँ अपन लोकक ओ सावधान कऽ रहल छथिन जे केओ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि। तहन जँ अहाँ कलीसियाक सदस्य छी वा कलीसियाक अखन अहाँ अहाँ नव नव सदस्य बनल छी तऽ हम अहाँ कहब ई बात अहाँके लेल आर बेसी कारगर अछि। जहन अहाँ एना कहियौ कि उजड़ैवला आ घृणित वस्तुके जतऽ उचित नहि होइतैक ओतऽ पड़ल देखौ, तहन जे यूहन्ना अपन प्रदेशमे छथि ओ पहाड़क ऊपर छनि, एहि बातक अहाँ लोकके बता दियौक। एहिठाम प्रभु यीशु मसीह दोसर शब्दमे हमरा सब गोटेके बता रहल छथि। ओ ई अछि कि संसारमे बहुत ठाम उजाड़ छैक, अर्थात ओतऽ केओ प्रभुके नहि जानैत छथि, मुदा अहाँ ओतऽ नहि जइयौक। एहि बातक प्रभु यीशु मसीह बता रहल छथिन। ई पहिल 3.5 बरखक काल होइत, जाहि कालमे मसीही विरोधी खूब बढ़ि जायत आ शान्तिक एहिठाम बड अभाव भऽ जायत, अर्थात संसारमे। मुदा ई शान्तिक काल नहि भऽ सकैछ। प्रभुक दास दानियल एहि बातक घोषणा अपन पोथीमे कऽ चुकल छथि। ई बात हमरा लोकनि पुरना नियमक पोथीक अध्ययनमे देख सकलहुँ हेँ वा कह सकलहुँ हेँ। हमरा सब प्रभुमे अगला वचनक दिस मनन करब। जे मोकाम छथि ओ मोकामे पर, आ जे घरमे छथि ओ घरेमे, वा एना कहियो अपन वस्त्रो आनबाक लेल ओ नीचाँ नहि उतरैक, आ जे खेतमे छथि ओ अपन कपड़ा लेबाक हेतु पाछाँ नहि घुरैक। एहि बातक अहाँ 15 आ 16 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। सहस्र कारणे प्रभु एहिठाम बता रहल छथि हमर भाय बहिन कि अहाँ जतऽ छी ओते रहू, एम्हर ओम्हर जायके जरूरत नहि अछि, अहाँ बड्ड नीक जगहमे आबि गेल छी। एकर अर्थ आत्मिक अर्थ इएह भेलैक। मुदा प्रभु कनेक दृष्टान्तक माध्यमसँ हमरा सब गोटेके ई बात बताबैत छथि। तैँ 17 आ 18 अध्यायमे एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। कतऽ? तऽ मत्तीमे। जाहि कालमे जे गर्भवती आर दूध पियऽ वाली होयतीह हुनका लेल हाय, प्रार्थना करल करू जे ई सब जाड़ाक कालमे नहि होइक। देखियौ श्रीमान मरकुस कतेक चिन्तित छथि अपन लोकक भविष्यक प्रति, किएक तऽ ई सब घटना एहि संसारमे हुअ वला छलैक। वा एना कहियौ ई सब घटना एहि संसारमे होयवला छैक। तैँ अहाँक लेल आजुक दिन एकटा महान दिन अछि। तऽ प्रभुक दिस अहाँ ताकू। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तकरा अहाँ खूब नीकसँ पढ़ि सकलहुँ हेँ। जँ नहि अछि तऽ हमरा एहिठाम लिखू, कोनो ने कोनो तरह ओ अहाँक लेल उपरायल जेतीक। किएक तऽ झूठक मसीह आर व्यर्थक भविष्यवक्ता ठाढ़ भए जेताह। ओ चिन्ह और अद्भुत काज देखैते, जाहिसँ भऽ सकैछ जे चुनल लोक छथि सेहो फन्दामे फँसि जेताह। मुदा अहाँ सब चौकस रहब, किएक तऽ ई सबटा हम अहींक लेल बता रहल छी। देखियौ श्रीमान मरकुस अपन लोकक प्रति कतेक चिन्तित छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ देख रहल छी। व्यर्थक मसीह आर व्यर्थक नबी ठाढ़ भऽ जेताह, जाहि कारणे अहाँ सब भऽ सकैछ जे भ्रममे पड़ि जायब। प्रभु यीशु मसीह आर के दोसर आगमन के सम्पूर्णताक विषयमे एहिठाम श्रीमान मरकुस बता रहल छथिन। ओ बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन एहि संसारमे पूर्ण रूपेण निश्चित छैक। एहिमे संदेह करऽवलाक लेल नीक बात नहि अछि। अर्थात श्रीमान मरकुस बड सोझ भाषामे आज्ञा दऽ रहल छथि कि ताहि कालक लेल अहाँ सब सावधान रहू, किएक तऽ अंतिम काल आबि रहल अछि। आ ओहि दिनमे ओहि कलेशक बाद सूरुज अंधकारमय भऽ जेताह आ चनरमा अपन प्रकाश देनाइ बन्द कऽ देतीक आ सरंगसँ तारागण खसतेक, वा एना कहियौ कि खसनाइ आरम्भ कऽ देतेक, और संसारक शक्तिके हिलायल जेतेक। तहन लोक मनुखक पुतके बड महिमाक साथ बादलक ऊपर आबैत देखतीक। एहिठाम प्रभु यीशु मसीहक आगमनक दृश्यक ओ परिदृश्य कऽ रहल छथि। देखियौ श्रीमान मरकुस बड स्पष्ट भाषामे, बड सरल भाषामे, वा एना कहियौ बड विनीत भाषामे एहि बातक बखान कऽ रहल छथि। किएक तऽ श्रीमान मरकुस बड सरल भाषाक उपयोग करैत छथि, मुदा हुनक भाषा बड विनीत छनि, बड सरस छनि आ खूब नीक छनि, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक बुझी कि प्रभुक आगमन कतेक जरूरी छैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक बुझि रहल छी? ओ कोनो अदलाह बादल नहि छलैक, मुदा ओ परमेश्वरक महिमा करऽ बला बादल होइतिक, जकरा अहाँ सकीना ग्लोरी के रूप में जानैत छी बा बाजि सकैत छी। पवित्र पोथीक विद्वान सब एहि सकीना ग्लोरी के बा एना कहियो एहि सकीना के महात्मा के एहि तरह बतौने छथि कि प्रभु यीशु मसीहक आगमनक ई प्रदृश्य जे बाइबिल में बतायल गेल छैक पवित्र पोथी में, तकर महिमा एहि संसार में आर दोसर सब महिमा सँ बढ़ि कऽ हेतैक। तकरा बाद महिमाक माध्यमसँ प्रभुक प्रवीणतामे अहाँ सब एहि सबटा बातक बुझि जायब। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, की अहाँ हमर बातक बुझि रहल छी? की अहाँ हमर बातक सुनि रहल छी? देखियौ, प्रभु अहाँक लेल कतेक महिमामयी बातक बता रहल छथि। भऽ सकैछ कि काल जे दिन अबैया अछि, काल्हि अहाँक लेल हैत कि नहि हैत अहाँ नहि जानै छी। तहन आजुक दिन बड महिमामयी अहाँक लेल दिन अछि। एहि दिनक अहाँ उपयोग करू, तकरा अहाँ अनेरे नहि जाय दियौक, किएक तऽ काल्हि अहाँ नहि जानै छी काल्हि अहाँ रहब कि नहि, काल्हि हम रहब कि नहि, केओ नहि बता सकैत छथि। ई बात पिताक हाथमे छनि, मात्र पिता एहि बातक बता सकैत छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, प्रभुक महिमामे अहाँ एहि सबटा बातक कऽ सकलहुँ। पिता परमेश्वर, अहाँ महानताक बात बता सकैत छी। प्रभु अहाँमे छथि, तेँ प्रभुक महिमाक कारणे अहाँ सब ई बातक बुझि सकलहुँ हँ। मरकुस प्रभु यीशुक परमेश्वरक सेवक गणक रूपमे प्रयुक्त करैत छथि। ओ कहैत छथिन कि जँ प्रभु अहाँक लग छथि, जँ अहाँ प्रभुक महिमामे एहि सबटा बातक देखने छी, तहन अहाँ एहि सबटा बातक बुझि सकलहुँ हँ। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर अहाँ कनेक विशेष रूपे ध्यान दियौक। ओहि दिनक वा ओहि घड़ीक विषयमे केओ नहि जानैत अछि, नहि तऽ स्वर्गदूत आ नहि पूत, मुदा पिता मात्र जानैत छथि। एहि बातक अहाँ 32म पदमे पढ़ि सकलहुँ हँ यही अध्यायक। तैँ जागल रहू आ प्रार्थनामे लागल रहू, किएक तऽ एहि बातक केओ नहि जानैत छथि जे ओ घड़ी कहिया आयत। एहिठाम श्रीमान मरकुस हमरा सब गोटेके सावधान कऽ रहल छथि वा एना कहियो हमरा सब गोटेके बता रहल छथिन जे कोना कऽ हमरा सब प्रभुक महिमाके बुझि कऽ आगाँ बढ़ब। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हँ, समझ सकलहुँ हँ, जँ अहाँ एहि कार्यक्रमक नीकसँ सुनि रहल छी, किएक तऽ हमरा लोकनि क्रमबद्ध अध्ययन पवित्र पोथीक अखन आरम्भ कऽ चुकल छी। तहन आजुक बाद हमरा लोकनि मानि लियौ जे दोसर अध्यायक अध्ययन करब, ओहिमे की लिखल छैक तकरा विषय हमरा लोकनि अध्ययन करब। तहन अब अहाँसँ विदा लेब, किएक तऽ विदा काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।